अहाँ खेते जाइ छियै? हाँ, जाइ छियै खेते। अच्छा, तऽ सवेरे चल आयब। अच्छा, नीक सब। हाँ, हम नीक से रहब, अहाँ सवेरे चल आयब। हाँ, आबि जायब। ऐसे में मन न लगैत रहैया, अकेले रहै छी तऽ। ठीक हो, जाउ। काज सब करे के छै। आब तऽ खेते चल गेलै। कछुआ भैया छियो घर में हो भैया? के? कछुआ भैया हो? के छै? काला चिल्ला छियै एते? ए भौजी, हम छियो बुड़बक लाल भैया। कतऽ गेलो? ऊ तऽ गेलै खेत में काज करे गेलै। काज करे ला गेलो खेत में, तऽ कोनो बात नहि, जा कर ले छियै। बैठू ना। हाँ, तऽ बैसबे की, बैसे दुआरे तऽ अयलियै अखनी। ऊपर तऽ भैया घरो में नहि छै, तऽ निमन बात है, बैठ के कनी गप सप कर ले छी। भौजी, की मजा एते ना गप सप करे में। सब दिन ना टाइमो नहि भेटै छै अहाँ से गप करे दुआरे। आ आज जे हमरा जे जे गप करे के मन गेलै तऽ देखलियै, बाप रे बाप, कते सुन्दर छियै भौजी। तऽ सुन्दर छी तऽ अपना से आयल छियै कि अहाँ कथी होइया? एकदम पूरा ठकुआ मलाई अथी पहिले छलियै ठकुआ जकाँ, जखनी बियाह भेल छलै अहाँके, ठकुआ जकाँ चिमछल छलियै ने, आ अखनी तऽ पुआ जकाँ, मालपुआ जकाँ फूल गेल छी अहाँ। ए, हम चाहे रसमलाइए लेखा रहै छी, अहाँके कला गोरैया बताउ तऽ? हम तऽ अपना से आयल, हमर गाल पुआ लेखा भेल छै फूल के। लेकिन तो छाय तऽ छौ एकदम एते कछुआ जकाँ छोटका बना, ओकरा जकाँ हम 5 गोला हेबो तब अकेले एते बड़का छलियै हमर हमर जगह पैते हो। अरे सरा दुआ, तऽ हमर छोटके साय निमन बा कि तू बताउ तऽ? भौजी, लेकिन जे तो छाय निमन छै, देखियौ, लेकिन हमरा जकाँ नहि पहिने। भौजी, सुनू ने कनि। कथी सटै छियै? हल्के से बात करियौ ना। कनि सट के बैठू ने भौजी। अहाँ तऽ एना जे ले जाइ छी ते जेना बुझाइ छै जे कोइ आबि गेलै देखै लए की। बा से आइ देखते तऽ छोड़ते ना, समझलियै? तऽ देबै छियै ने भौजी, तऽ बाप रे बाप भौजी, चल हाथ देखते मन करै छै कि कनि हाथ उथ धोल जैतियै, कते हमर निमन। हमर छोटे से आइ है ना, तऽ अहाँ से निमने बा, समझली? अच्छा, तऽ ठीक बात छै भौजी। तऽ कनि अगर जरा देख के जे हमरा मनमे केना केना होइ छै गे। केना केना भेल छै? नहि। पोहा पोता तऽ अलगे बैठियौ ना। अलगे से बैठबै भौजी। सुन ना, बड़ सुन्दर निमन काम लागै। काम के बात करियौ, बाप समझली? रे बाप, कामे के गप करे डरे एलियो भौजी, लेकिन तू तऽ काम समझेबे नहि करे छी। बात घुमा घुमा के हम कहै छी, तैयो नहि समझै छी अहाँ। भौजी, अहाँ तऽ जते सुन्दर लागै छै ने, जेना मन करे, बाप रे, हमर दिल में जे छै जेना गुलाब फूल सन न न न न न पिलली पिलली जेना पूजे हो। गे my, गे my, हम जे हम सुंदर हती ना, अपना से आयल छी, समझलियै? आ अहाँ के कला करे बहुत पोता। भौजी, मारे जे क्या है, हम तो कते दुलारा प्यारा देवल छियै। हमरा जगह पूरा टोला मोहल्ला गांव समाज में कोई भेज देते हमरा जगह कहू तऽ हमरे की नाम करै बुझ छियै बकरा यार? बोला कोई कुछ कह सकै छै भौजी? ये की करै छियै यार? के छै? भैया। कोदारि बिसरि गेल रहियै। भैया हो, कथी? तू कतऽ एतऽ की करै छौ? कहाँ को जेबै, एने बैसल छलियै भैया, भौजी संग गप करै छलियै, आइए तोरा खोजे। तऽ छठि छठि के कहाँ, बहुत दूर में बैसल छी, नहि छतलै भैया, ईमानदारी छै, कसम छै, तोल क्लियर भैया, तोल सब पर नहि छतल छलियै, दूरे से गप करै छी। झूठो के तू हटलो ना खै। ना, हाँ, पहिले से नहि छलियै, एतै बैसल छलियै पहिले से हम। ई पता नहि ने, बुड़बक लाल छै गाँव के। हाँ। तेकरा लोग में क्या बतियाइ छियै? ना, नहि बतेलो अहीं के खाल। कुछो ना बतेलियै। तू की करे ले लो? ना भैया, का कुछ, एना खाली आयल छलियै भैया, खाली गप करे ला आयल भौजी संगे, कुछो नहि करलियै भैया, ईमानदारी से कुछो नहि करे ला आयल। तऽ की ले लो तब फेरू? ओ अथी ई आने लान आने छल जो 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 हमरा कहै छै जो। ना ना, जो जो जोरन आने लाइन ए? छलियै भैया, जोरन। जोरन तऽ तोरा घर में नहि छै, हमरो तऽ घर में छै, तोरा घर में नहि छै। तऽ वही तऽ जोरन आने लाइन छलियै भैया, जोरन ना हो? हमरा घर में छै आ तोरा घर में नहि हो? ना है, ते दुआरे तऽ लेबे ला आयल झूठो भैया। के। नहि, जोरन नहि, अथी की दू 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 दू। झूठो कहै छै आँय? दूध आने लाइन देले भैया। झूठो के। ना भैया, ईमानदारी से आ भाग भाग बाबा, ओ भैया। झूठो के? ओ बाबा। झूठो के छै? अरे भाई, हमर तू झूठो के? दुकान बोल देलिए भैया। झूठो? आओ बाबा, झूठो के? तोड़ देलिए हाथ, ओ बाप रे। झूठो के? भैया ने आ मा झूठो? आ बाबा ले, तोड़ दिया भैया। झूठो गलती के? भऽ गेलै भैया। हमरे नेबो। कहियो ने बाबा बाबा नहीं भैया चल दियो। छोड़ दियौ ना, देह हिला रहलै। ई किया एले हमरा अंगना? नहीं एले किया? कहियो नहीं बाबा। एले किया हमरा अंगना? बाबा पूरा कलेजा में चेदा कर दिए भैया कहियो। तोरा तऽ कलेजा के गुटिया देबो हम। बाबा नहीं काट देबा। तू एले किया हमरा अंगना? आज नहीं अब कहियो नहीं अब। छोड़ दियौ ना, दही हिला रहलै। नहीं अब बा माय गाँव के बुढ़वा के लाल छै, ई ककरो ठेक लै छै। माय पता नहीं जाना छै। कहियो नहीं ए, जइयौ ना। आओ। जय जियो बाबे बाप मार के पूरा हार के दांत चला कर दे ले। किया बैठे नहीं रही के ओकरा? कहाँ बैठल रहली ओकरा? उ दही मांगला आयल छलै तऽ एहि लागी ओ पूछैत रहै बैठ के। कोई हमरा बैठते तऽ हमरा से पूछि के नहि बैठते, आ तू बैठा लै छी ककरो किया गे? अहाँ न रहली तऽ हमरा से पूछ लेले छै। तऽ लग में बैठबै छै? कहाँ लग में तऽ रहलै? लग में नहि बैठल रहे, हमरा नहि आँखि छै। लग में न रहलै, साइड में रहलै। झूठो के लग में नहि रहे, हमरा आँखि नहि छै जेना देखलियो तब ने बोले यौ। साइड में रहलै ना, हो तऽ गेलै। जो नहीं राजो, जो जो राजो, चल उठा। नहीं राजो, जो नहीं रा। माफ कर दियौ ना, हो गेलै। राजो नहीं राजो। कहै छी ना, हो गेलै, माफ हमरा कर नहीं दियौ। काम छै, जो कहाँ एहन कन्या के कोन बहुते हमरा गलती कन्या ना मिलते, जो। हम माफ कर दियौ ना, हम ना ना पार जो जो करै छियै। हमरा एहन हम कन्या पार बहुते करै छियै। मिलते, जो एहन कन्या हमरा बहुते मिलते, जो। के खेत में तका खुलबी दौ त जा कथी होती भौजी? छगड़ा ई 10 गो के बैठे नहीं रहे छै लग में। 10 गो के करा बकरी पथरू के? ना, छोड़ा आरी के। रे बाप रे, 10 गो छोड़ा के असगर देखै छी। हाँ। गे मैं गांव के बुढ़बा के लाल ना दही ला मांगे आयल छलै तऽ तो लोग मुकरा बैठे तै। आ भैया हो। हाँ। ये बात से पकड़ू ना तू। हाँ। दही तोला घर में कोनो लगहर मही ती जे दही हाँ। मांगत। ई दही बांटे छै बहुते हमरा ने। बुझाइ छौ दही मांगे नहीं आयल छलो, दोरन देबो आयल छलो। हाँ। कहे माफ कर दियौ ना, हम माफी मांगे छी अब। ना ना जो हम नहीं सीधा हम ना रास्ता जाब। धरि ले, जो। कतऽ पठाबै छौ एकरा? अरे नहीं रहा। ना, छोड़ दौ ना। ना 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 अब नहीं रहते। भाग दो तो बियाह नहीं हो तो दो था। कर लेबै, नहीं हेतै तऽ आ बैठ रहबै। तत्काल लाग जतो तऽ ई भाग दतो तऽ दोसरो मौगी हतो तऽ कोनो मौगी कहि दतो गाँव वाली काकी धन के तुंगली ये कथुआ के पहिन की मौगी तऽ भागि गेल थी। इहो ठीक मौगी कहै छी कतौ गे। हाँ, माथ पत्थर के मुँह तऽ लगतौ। तब तऽ ठीक कहै कत छी। एगो मन था भागिए गेलौ मौगी, हमहूँ भाग जाइ छी तोर। तब तऽ ठीक कहै छी तू। हाँ, मार के थुता थुता के तेकरा थथारा, लेकिन घरे में नहिला नहीं दे दिया। अच्छा। एतऽ 10 गो के बैठा बैठो कहीं नहिला में बीत होए। हाँ। बुझलू ने? हाँ। हाँ? ठीक बात, हम पटना में पढ़े थी भैया। हाँ, ठीक छै। हाँ। आ पटना सब दिल्ली जाए वाला थी। हाँ। गाड़ी के कोर्थ करे थी ना दिल्ली यूनिवर्सिटी हाँ। से। रंगड़ी पे खाओ की भैया खतनी बब्बा खतनी थुत्ती, ओकरा बाद मोहक पोता ई था। ताती वाली फौती वाली हादा वाली मरकी वाली मोहक पोती ई थब के हाँ। कोर्थ करे थी। भौजी अहाँ देखे में निमने थी लेकिन थुथुन्ना किया थी? हम के छुछुनर छी, उ दही ला मांगला आयल छलै तऽ तले आ गेलकै। पूछै छी तऽ पूछी तऽ लोग में किया बैठे नहीं रे? लोग में थोड़ा ना तो मही था गाय है तीते नहीं तो दही है दोरन के क्या हाँ। मांगते होते दूध की? हाँ। ई कहियो कि गलती भेलै, भैया के पैर पकड़ के माफी मांगलू। हम ना तऽ हम अखनी तरा देब ना भैया कहीं थीदा थी आके भगा दे। मांगे छी ना माफी। गोर लग गया हुआ गोर 14 लगै बेर छी। I love you, I love you कहियो। गोर लगै छी, अहाँ माफ कर दू हमें। माफ कर। गाला लगी तो भैया ले। बाप रे कितने निक लगी थी देव रे। अरे बाप रे बाप। एक मिला लो लगी नहीं, एक मिला लो, एक मिला लो गाला लगी। अरे बाप रे बाप रे बाप, कितने सुंदर लगी थी। बाप रे बाप। भैया खुल पिता न कहीं हम जाती, हमरा राम तुरोई कमावे के। हाँ। राम तुरोई कमावे। हाँ। खुरपी दो ना। अब घर में जाइए। खुरपी जानी है? हाँ, घर में। तो दियो। ताला ना तू। बाप रे। लो दो, हम जाई थी दूध रे तमा। तोरा खुरपी के तो बेते धूतल थो। हाँ, उ तो अब बिना बेते बेत के खुरपी हम की करबी लेके? ओ यहाँ ना। ठीक है जाई छु की? अब भौजी के नहीं पतियो नहीं रहा। भौजी भगवान आके हमरा देख मोत मोत दूगो बेटा दे। हम जाई छी की? ठीक छै तो जाइए। हाँ। बिना बेत के हम खुरपी हथुआ नहीं लै छी। ठीक से गोर लागै छी कथुआ भैया। जो। चलू। यो रुक रुकू रुकू, वीडियो देख के कतऽ चलल जाइ छी? आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झट सन RMP Maithili comedy YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। अरे हाँ, कमेंट करना नहीं भूलू भाई, और बेल आइकन के भी दबा देबा। नमस्कार।